कथी लए हम खड़ा भेलियै, खड़ा भेलियै हारि गेलियै। आब कहै छै 1.5 लाख टका सदस्य के लगतै। नहि हम आब ओ अगला बेर हम नहि लड़बै, नहि 1.5 लाख टका हम तीरबै। दिमाग हम एक तऽ ठड़ा भेलहुँ हारि गेलहुँ तकर टेंशन, आब 1.5 लाख लगतै हमरा तकर टेंशन। धैक अनघोल होइ छै, महा टेंशन। जाइ छी हम घर, एकदम अनघोल होइ छै। की जे कोई वोट में खड़ा भेलै ना, हारि गेलै सदस्य में, तकरो लगतै 1.5 लाख टका कर लगतै ओतऽ। जे कोई हारि गेलै ओकरो आ जीत गेलै तकरो। एहन एहन कानून देखना रह निर्वाचन का, एनो कानून है छै ना ना ई कानून त, लेकिन ई कह एक तो चुनाव में हम ओते टका सठेलियै, हां ओते माने परेशान भेलु, ओते सब सठि गेल। अपनो लगे वाला छै। हाँ अपनो लगतै। हम जे हारि गेलियै 1.5 लाख टका हमरो कर तीरऽ पड़तै, दिए टा पड़तै। हे भगवान, हे मना करै छलियै नहि लड़ै सबमे, नहि। कोन सरकार छियै से कहत? सरकार कोनो छियै, हमरा ओहिसँ मतलब नहि। आब कहत हे दिमाग ई मकान जे बनलै, ई घर सब बनलै, कोन कोन कर्म केलियै हम, की की कए कऽ ई जे 2 पैसा बचा बचा कऽ मकान बनेलियै, नीक बजा केलियै। 4 लाख टका 5 लाख टका एकटा सदस्य छोट मोटमे हमरा सटि गेलै। हँ तऽ ओकरे लोक खियलियै पिलियै, एक ड्राम चाउर सटि गेलै। ओ नहि, हँ तऽ ओ कमायल रहै तब ने। कही तऽ मना करै छलियै, ई खेलकरी बात बुझे वाला नहि। मन तऽ झटिया झगड़ी कनी करे बात तऽ फिर हम करा दै छियै। अरे सुन ने, हम जानै छलियै ई बात कानून सब हेतै, ई बात हेतै तऽ हम लड़बो नहि करतियै, बज्जर हम खसा दैतियै, नहि लड़तियै। हो तऽ लोकके बाकामे पड़ि कऽ लड़ि गेल, नहि लड़तियै, नहि लड़तियै, बात भाषा करै छै। हैं आखिर कहते हे भगवान, हमरा तऽ कुछ न पड़े। सुना ना, हम चुरि गेलै हे भगवान। हमे नहि अगला साल लड़बै आ नहि हमे ओहिमे कर तीरबै 1.5 लाख। सरकार के नियम के हटा के अपने नियम चालू करते, जे आचार संहिता में लिखल छै, जे संविधान कोन कोन कानून बनबै छी दुनू गोड़ा उजारै छी बनबै छी रौ। हमरा तऽ ई बुढ़िया हमरा सब शिक्षा के छोड़ि देलकै रे, हमरा ई खत्म कऽ के छोड़ि देलकै। कहतै कतऽ से लाबै बुआ 1.5 लाख रुपैआ? तऽ 1.5 लाख कथी करबी? तऽ 1.5 लाख कथी करबी? अरे ई बुढ़िया ने सब बजट गेलै। कथी भेलै बाबूजी? कर लगेलकै निर्वाचन छै कि फिरवाचन छियै? उ कर लगेलकै तैं कोन जीतल छी या कर वाली गए? नहि, हारि गेलियै तकरो, जीतलै तकरो। जो लागे बाप ला से होता, मामा गामला से, नाना गामला से उठा के लागे। अरे मुंह से कहलियै मैं के नहीं खड़ा हो, मैं के नहीं खड़ा हो। मानै छी ककरो बात? नेता बनै छै नेता। जब अखन जीतिए तऽ कोइ बाइटी जीतिए तऽ कोइ बाइटी। नीक लगा कपड़ा हमरा बाप के देखी तऽ चारू बगल चीरी चोत गे, तै पर सुरता नहि छ। नेता बनि के छट छटुआ कीन के हिट हिट के फुरैत रहै छी। राति राति भरि हमरा सुते नहि दै छलै रे। ओहि समय मे हम कहियै कि नहि नहि खड़ा। 3 लाख रुपैआ सजेलही तू चुनाव मे लड़ली तऽ, आ तब ऊपर से 1.5 लाख ककरो बाबू के धार में चलाब के दैया, हमरो के नहि। नहि लड़बै आब कहै छै। टेलर देखबै छी, टेलर देखबै छी हमरा, कपार भांगै छियै। टेलर देखबै छियै हमरा तऽ कोट जे पड़ै एकदम तऽ मनी दोनो नौकरी रहै छी। फरियाद ये कतऽ से हम 1.5 लाख टका लाबबै? कतऽ से 1.5 लाख लागे? हम नौकरी लगल। सरकार भए गेलै जनता के मारै लए भीड़ गेलै। दोनों लाख के ना पैसा की खेलिए? अरे लाइफ के की देबे कनिया के? दोनों छाप लगा दिया दोनों हाथ। अरे सुना ना, की कनिया के देह में गहना जबर छै ना, सबटा चलो खोल के ले जबा लगा देबे, नहीं तऽ बेचिए लेबै आ बुझा देबै। कथी बजलियै? देले छलियै बना के, हम नहिरा से आनले छी सब, हमरा my बाप देले से, हम देखला दियो गहना गुड़िया लगा दियो। आब केना करबै? हमरा हारि गेलियै तऽ आब ओहिठिना तऽ हमरा बुझबे पड़तै कोनो हालत से। दही ने लाइब के तब के। अरे हारा नहि कर, कोनो उपाय सोचे। अपन गहना छै ने माय के, अपन गहना लगा गया तब देतै। हमरे टा गहना से नहि ने हेता, हम अपन गहना नहि देबै। 1.5 लाख चल यार भए गेलै घर। नमस्कार। नमस्कार। के छी बुआ तोर के? हमरो के अथी से आयल छियै। कथी से? निर्वाचन ऑफिस से, हेड ऑफिस से पठेने छै हमरो के। दशरथ देवी यादव के घर याद छै ने? हां याद छै, याद छै हमर। हमरो के 2-3 गाम मतलब बोललिए अथी छै ने, चुनाव में ठाढ़ भेल रहे ने जे सब, ओकरे ले 1.5 लाख हमहूँ खड़ा भेल रहियै सर। हां वएह हमरो के आयल छै पैसा। ठीक है ये वो नोटिस आयल छै से हमरो नोटिस ले लियल छै नोटिस लाग कते देल पड़ता 1.5 लाख रुपया। तो घुड़ी पकड़ के तोड़िए देबै एकरा। घुड़ी पकड़ के तोड़िए देबै। देखियो त लिखल छै पूरा अथी में लिखल छै न त पेपर पर बापा घर से आनि के देबो। हमरा 3 लाख सठियो गेलै हारियो गेलियै हम हम 1.5 लाख टका कर ओकरा कथि ले यहाँ के देखबै छी कर्जा खेना छौ उ निर्वाचन से आयल छै पठेने छै हमरो के अपन काम से छै काम सार मर गया कि अपने फांसी लटक के मर जाइए अंगना घर हला नहीं करू ऋण कर्जा दुनिया के कपार में लाइब के जाइए कल घर प्लास्टर करबै 3 लाख टका पुक देलकै। एक हफ्ता बाद दोहरा गेलै फेन हफ्ता गेलै त फेन ओके डबल डबल होइते जाय दस्तूर डबले है जात पैसा पंद्रह के हड्डी तोड़ देबै ये बुढ़िया के हमरा तामस से चढ़ल चल नोटिस याद देखियो हमरो के अपन ड्यूटी छी। की करबा हम जानै छलियै जे हार जेबै हम। हाकिम साहब कोनो खेतो कोनो रास्ता छै कोनो उपाय ओकर विकल्प कोनो उपाय नहीं हम पैसा दैए पड़त से हाथ हमरो के ओकर विकल्प के नहीं पैसे त दिए पड़त कुछो माफ नहीं है सर और कोनो विकल्प नहीं है कोनो रास्ता दे दे कोन दुख के दवाई नहीं छै। हमरो के बाइक में पैसा लाके आबै छै अखनी ऑफिस से 3-4 टी गाम घुमलिए त आब अही के पाल आयल तब चलि एलियै। कते दिन के मियाद रही बियाह तब कोई खत्म भए गेलै। हां आइ लास्ट डेट रे आइ लास्ट अहाँ आइ पैसा नहीं देबै त अहाँ के आइ से अथी लगत डबल काल्हि देबै त डबल लागि जायत 1.5 लाख से काल्हि 3 लाख लागि जायत। हे कोनो जोगार छै ने तेहन त तेहन बैल गोबना छी ना तेहन बैल गोबना। अरे हम की जाने लेट में ले आब हम लोग चल देबै हम लोग तकर बाद। यो हाकिम साहब हां जाओ काल के बड़का हाकिम के पठा देबै हमर में सही क्या देतै। अहाँ सब नोटिस राख लियो हम लोग जे काल्हि बड़का नहीं लड़बै आब हम 25 बरस बच्चर के जा देब हमर टेको चलि गेल हारियो गेल पैसो लगै चाय बना देने चाह कनि पी नहीं।